मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाओ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। नेताजी आयो नेताजी नेताजी हम के आय जय मिथिला। नेताजी नेताजी अपने के खुशी आई क्यों आयो कथी के कष्ट है? नेताजी एक बात हम अपने के कह दै छी, अपने के दुख हमरा देखल नहीं जाइए। आँख बैठे कह दै छी नेताजी अहाँ के क्रिया अहाँ के जे कष्ट रहैया हमरा मन करिए भोकासी पार के कनते। आँख बैठे ईमानदारी जाने भगवान। मुदा नेताजी अपने जे धोती कुर्ता पहन के आ स्टेज पर जे चढ़िए त केहन केहन रुदल पार भ जाए। हम जाइए साइकिल से अपने के भाषण सुनने, बाप रे गजब। आयो नेताजी अपने जे एना चुपचाप छी हमरा कनको न टेंशन। ये हां मां ये हमार बाजी छी हम ये जे कथि करै छी? अच्छा नेताजी से बात करै छी त बीच में तू मौगी भागे न त घोकता न। ये एने सुनू ना दिने देखारे दारू पी के टील जे भेल छी त लाज शरम नै लागिया? तोरा लाज शरम न लागै छी? नेताजी ल मुंह उखाड़ के बजै छै। हमर my नेताजी ल बजबे न कलै, हमर दाई नेताजी ल बजबे न कलै। मग मारो जे घरे हम ताके छी सगदर हम ताकने फिर के। नेताजी सारी हमरा मौगी के तरफ से अहाँ के सारी ये उ ना की सब सुने वो त चल गेल जत जाय के रहता ता पुरवा हवा खाइ छथिन नेताजी। ये आओ ना नेताजी अपने एना ये निकलू ना बाहर। ई त ताला मारी केना के घुस गेलिया? घुस गेली कहती नेताजी घुसा देलकी की? नेताजी नेताजी हम घरे तकने फिरी छी टोला में आई दैया नीक सा। रुक ना भगवान ई कत्ता के रही है। आउ नीचा चल ना। है एक बात कही आओ एना के के छिछली आओ गैर जाय तो आ चल के चल नेताजी बाय। ये ओकरा कथि कहै छी बाय त फिर मिलेंगे नेताजी। पहले अपना घर त चल कनी ढंग से। हम धोती पहनले चली आ ना, हम धोती घरे पहनले रही है नहीं जा चले अपने जगह। भोरे भोरे दारू पी के जाय जे हंगामा कर छी लोग जे जानते त हमरा कथि कहतै? हम तोरा पूछे छी मौगे भोरे भोरे तू हमरा नेताजी ल बेइज्जती करे वाली के? तोरा हम बेइज्जती कला करबो? तू त अपने बेइज्जता छे त हम कथि करू बेइज्जती? हम बेइज्जता छी त नै कहिया तोरा बाप के बेइज्जती कलियो? कहिया कहिया भर ई जे चौक चढ़ा पा के जे बेइज्जती होई से। नेताजी हमरा कई दिन से खोजत रहली ओकरा से भेंट करे आयल छली। हां तोरा त घरे जाके खोजै हौ। नेताजी जय मथेश। हे उ अब त नहीं अथि करो यहाँ चल जय मिथिला। नेताजी सुन आय हम तोरा कहै छियौ तू नहिरा कहिया जेबे? कहिला हम नहिरा जाओ? नहिरा जेबे तब न नेताजी जोरे हम जेबै। कत तू डिस्टर्ब करे छे? नेताजी जोरे जेबे पिछाड़ी पिछाड़ी घूमबे हम इनके जगह बनबै। गेदिया गेदिया उ त मरि गेलै। मरि गेलै? हम चाहै छी हमहूँ मरि जाइ। हे भगवान ये केहन बुद्धि हौ लोक जिंदगी जान खोजे तू मरबे करै छे। नेताजी अमर भ गेलै हम अमर भ जाय। रे नेताजी नेताजी जे कहै छी जे नेताजी त समाज के सेवा कइल तब न अमर बनल है आय आ तब न जे उ पुतला बनल है कि तोरे लेखा दारू पीही नर नर करी है आय। तू बड़का जिंदगी में कहियो बन सकै छे? तू कौन समाज के सेवा करै हम छे? तोहर सेवा नहीं करै छियौ। रे कोर फोटा केहन छे तू? तोहर सेवा नहीं करै छी से कहता कहि त हमर बाप मरि जाय। मरतू तू तोहर क्रिया खो आ हमहूँ क्रिया खाइ छियौ। कथी के कहे हम सेवा करै छियौ कि ना? केने अपना अपना बहू के सेवा करी है आय आ बहू नहीं करी तोर सेवा। बहू सेवा कथी करे है? बहू का छोड़ ना, बहू कुछ नहीं करे। हां दीपला दीपला के लोल लगा दे से झट ढेपला ढेपला झूठ बजे छै कते के धरबे आई बस में झूठ बजे छै मौगी कुश्ती फूट जतो। फूटतो तोरा चल घरे चुपचाप। सुन ना कथी 25 रुपया हाउ। 25 रुपया कैला से देना? 25 रुपया देबे ना भट्टी वाली भौजी के जे सेवा करते। तोर फूटता बेटा बेटी हुई एते टटा आ लाज नहीं लागी जो भट्टी वाली लाज जाय छै सेवा कराब। दुराबा काली हम ही जाय छी हमरा सन सन केते आदमी रहै छी भट्टी वाली भौजी ला। सन सन आदमी मर जाय से है बढ़िया। ए धरती पर काल छै तू सब पाप के भर। हाय चुप चुप कथी? 25 रुपया चल त दिहा। चल ना घरे दै छी चल ना मरकी वाला मरिया घरे चल ना अगाड़ी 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 चली छी। नेताजी फिर मिलेंगे कल सुबह। अपन त छोटे का नहीं हो नेताजी साथ में चाय पियेंगे। हां चलो हमरे तरफ से चलेगा। चलो ना घरे नेताजी के कह दे। हाय नेताजी मौगी खराब हम आके हमरा तरफ से पार्टी चाय। चलो ना।